खाना कखनसँ इन्तजार करै छी। पता नहि कनिको छेके नहि रहै छै हुनकर। घरवला एतऽ जे छै बैसल छै। बैस रहै छी, ई नहि जे सहीसँ अपन अथी कऽ कऽ बैसब घरमे, से नहि छै। अङ्गनामे बैसै छी पथार पसारि कऽ। हे, कतहु तऽ बैसै छियै, अपने जमीन पर बैसै छियै ने? हँ, बाड़ियो तऽ अपने जमीन यऽ, तऽ जाउ तहन बाड़िएमे बैस कऽ खायब। केहन बात करै छियै? जानवर थोड़बे नहि छै जे बाड़ी झाड़ीमे जेबै। हँ, एगो लिमिट होइ छै कि लोक घरमे बैस कऽ खाइ छै तऽ तरीकासँ। बताउ, ई मोटका रोटी आ नून मिरचाइ, ओहिके बाद अचार, एते नीक लागै छै, स्वादिष्ट लागै छै। अहाँके बड़ नीक लागैए, स्वादिष्ट लागैए, बुझलहुँ ने? लेकिन हमरा ने साधै छी। ककरो ककरो तऽ जुड़बो नहि करै छै ई। ककरो जुड़बो नहि करै छै। के खाइ छै आब मोटका रोटी? मिलबे नहि करै छै। मिलबे नहि करै छै। मिलबे नहि करै छै। अहाँके तऽ बड़ मिलैए। हँ, आबै छै मोटका रोटी खाइ छी तऽ एकदमसँ मोन तड़पित रहैए। एक बात कहू? जेनाहिते माछ मुर्गा होइ छै ने, शौक से खाइ छै, तेनाहिते मोटका रोटी सब आदमी सब शौक से खाइ छै। अहाँ के जाने गेलियै? नहि, हम तऽ किछु बुझबे नहि करै छी। हम कोनो कहियो खेलियै पिलियै? से हम कहाँ कहि रहल छी नहि खेलियै पिलियै, तऽ खाउ। अहाँ सब तऽ जीवनके डाहि देलहुँ, तऽ की खायब? हँ, जीवन अंगोरा खायब कि धधकल खायब? सब दिन मोटका रोटी, या नहि तऽ खिचड़ी बना ले, या नहि तऽ भात दालि चोखा कऽ ले। आगि घरमे सन सन देखै बोल छियै लोक बोलै कते छी अहाँ। लोक माछ माछ बनबै छै, मुर्गा बनबै छै, जे मोन होइ छै से करै छै। कहियो पनीर बना लै छै, कहियो की से की बनबै छै। है, पनीर आ माछ मुर्गा खेलासँ कथी होइ छै? हैं, कथी होइ छै ओहि सबसँ? कथी है तऽ कथी लेल लोक जिए? कथी लेल छै? खाइए लेल ने। काम कथी लेल करै छै? खाइए लेल करै ई छै। अन्न नहि छै? खेतै तखन ने लोक जीतै। इहो तऽ अन्ने छै यै। इहो अन्ने छै, लेकिन भेलै कहियो कभार के भेलै ई सब चीज। ई थोड़े ने छै रोज एनाही कऽ, कहियो लोक नीको खाइ छै, बुझलहुँ? लेकिन अहाँ सबके तऽ आदत यऽ। हँ, जहिया अहाँके नैहर जेबै ने, तहिया जे छै नीक नुकुत खेबै, बुझलियै? हमर नैहर के खेनाइ शौखे जरल रहल। देखऽ देखऽ करै छी। केहन बात करै छी अहाँ? सबटा जायब ने तऽ नने जायब कपार पर उठा कऽ। एखन सम्पति राखै छी बचा कऽ। कथी लेल काम करै छी यौ? हँ, सब दिन कहै छी कामे करै छी, एनाहिते करै छी, इएह करै छी, उएह करै छी। हँ, तऽ काम नहि करै छियै? काम नहि करै आब छी। जे अहाँ दूटा रुपैआ अबै छै, तहीमे घर चलेबै ने। तऽ घर चलेबै तऽ कथी लेल दूटा रुपैआ रखने राखै छियै? जहन खेबे नहि करै छियै सही सब, कथी लेल राखै छियै? अहाँके की कहऽके मतलब, सब पैसा जे छै खाय पीबै मे उड़ा दियै? हँ। हैं? कते खाय पिए मे उड़ा हे, दै छियै से देखै नहि छियै? भगवान जानै देखै छै नहि कि छियै अपने सब जानै समाजमे? छै। हैं? सर समाजमे जे अहाँ खा देखियौ के ने। पितुर हँ, खा के पीछा जे छै घर घरारी बेच लै छै ये। हम ओहन तऽ नहि छै। घर घरारी नहि कहै छी बेचै लेल, बुझलहुँ? ओतऽ देखियौ अपना पित्ती सबके घरमे जाकऽ। हँ, खा कते दियौ ने। नीकसँ सब खाइ छै, खा पियै छै, दियौ। रहै छै, पहिरबा ओढ़बा ओकर सबके। हँ, तऽ ज्यादा दिन नहि चलऽ वाला छै। देखियौ, दूटा रुपया बचा कऽ रखबै तऽ काल्हि अपन धिया पुता सब जे छै, पोता पर पोता जे छै, अपन नाम लेतै। पहिले अपने जिन्दे नहि रहब आ पोता पर पोता, धिया पुताके बारेमे सोचि लै छी। जेने बाप यऽ मक्खी चूस, तऽ एने अहाँ छी मक्खी चूस। ओहि बुढ़बाके ओहि दिन ओना कऽ कहलियै जे बाबू, जाइ छै हाट पर ने, कनि चॉप मुरही नेने आबै। हँ, से बुढ़बा कहैए, है, ओ सब लोक खाइ छै? सहिए कहलत ने, बाहरके सामान सब खेबै। नहि, अपना घरमे मोटका रोटी आ नून मिरचाइ खाउ। आ ये बाहरके सामान नहि खेबाक चाही, ओहिसँ शरीर पर इफेक्ट पड़ै हँ छै। यौ, बड़ शरीर शरीर बड़ खराब भऽ शरीरके जाइ छै। देखैवला छी ने, तऽ तें दुआरे, बुझलहुँ ने? खाइ तऽ छी मोटका रोटी, कहाँ मोटाइ छी? तैयो छी एहने। ये मोटाइ नहि छै तऽ की भऽ गेलै? अन्दरके ताकत छै ने ये। अन्दर के ताकत। आइयो जे छै 10टा छाड़ा के देख लेबै हम। हँ, 10टा छाड़ा के देख लेबै। फालतू वाला बात सब बजै छी हम। हमरा से नहि हैत बर्दाश्त आब, ठीक छै ने? हम नहि खायब तब ई सब। ये पर खाउ चुपचाप अहाँ सब। खाउ ने, कैला जे छै आब खा दिअ ने। चुपचाप खाउ हमरा ने, अहाँ खाउ, हमरा नहि जरूरी यऽ खायके। कथी नीक नुकुत खायब? हँ, माछ हम मुर्गा हमरा खायब? नहि धसैए ई माछ सब मुर्गा चीज। खायब? हमरा धसत तखन हम खायब। तऽ चलि जाउ किछु दिन के लेल नैहर में, माछ मुर्गा हफ्ते हफ्ते पर खाइत रहब। किया नैहर सातो चलि दिन जायब खाइत खायके रहब। लेल? हँ, बहुते हँ, तऽ खेलियै, एतऽ नहि नैहरे मे बनत। खेलियै। एतऽ ठीक नहि छै बनत ने? बौआ। जहिया से अहाँ एतऽ एलियै ने, तहिया से सधि गेलियै हर चीज के हँ, तऽ लेल। एतऽ एनाहिते चलत, खिचड़ी तऽ दालि भात चोखा आ ई नून मिरचाइ चलत। अहीं सब खाउ दालि भात चोखा, जे कखनो नहि मिलत धोखा, बुझलहुँ ने? ये हमरा लगमे जा जे फकरा ड्रामा नहि करू। ड्रामा ड्रामा हम करै छी? ड्रामा अहाँ सब कऽ मारि देलहुँ हमरा। हम मारै छी? खुद अहाँ मरै छी अपने आपमे, बुझनू। अखने हम कहै छी तऽ जाके नाटक हम भेंट करै कर छी? भेंट कर। नाटक तऽ हँ, आनन्दे किछु छै। खाउ ने तऽ आनन्द लिअ खाइ ने। छै? खाउ ने। सुन, की बोला? अरे, चुगली के बेटा से भेंट भेलै, दिल्ली नहि रहौ छोरा। हाँ। हाँ, तो ओकरे कहले कि ओने काम काज बढ़िया है तऽ हमरो बेटा के धरा दे। कहलकै काका है बढ़िया काम, जे आब खाइ छ तखन खा ले, कनि जाके छोड़ा से भेंट कर लियै। बुझलियै, गाँव घर से की होतै? एतनी जे कमाइ छै ओहिसँ कुछ होइ है की कनिया? की करे जेतै दिल्ली? हाँ, देखा। गाँवो मे तऽ कमाइते छै, जे कमाइ छै से। ये तऽ जहन 4 खेबे 5 नहि हजार करतै, 10 हजार से की होय हाँ? वाला है आँय? एगो बात कहो तऽ, आइ खेनाइ सबसे छै दिन दुनिया कटे वाला, हाँ? वएह ने कहै छै, नीक निमन जे खेतै तऽ रुपैआ भऽ रुपैआ रहतै हाँ तखने तऽ ने। तहन जाउ, तखन देखियौ, अच्छा बात मतलब करियौ। दिल्ली बम्बई जाइए जे छै, हम दिल्ली बम्बई में चौबीसो घंटा 12 घंटा कमाओ आ तू सब जे छै माछ मुर्गा जे छै खाइत रह, हैं? तऽ खाय के चक्कर में मतलब नहि जो सएह ने। एक नंबर का कंजूस आओ छन बेटा। जेबै, केला नहि जेबै? हैं, लेकिन ई तू केला कहि देलहक? कथी कहि देलियै? जे एना एना अरे बात। बाहर बंगाल में जेबही तऽ मुट्ठा रुपैआ एतै, एक बेर एतै सैतल रुपैआ। हियाँ आज कमाइ छियै, काल्हि बिला जाइ है। कैला नीक नहि लगै छै? नीक नहि लगै छै जे बेटा जे आँखि सामना दै छै तऽ? देखै छी, कहीं नीक वाला बात ये ककरा खुशी नहीं लगे कि अपन बेटा अपन सब कोई घरे देखा पर। देखा, तोहर पुतहु वहाँ नहि छ, आँखिके सोझामे रहै छियै ने तऽ जे जे कहै छै से से करै छै, नहि तऽ जे छै पैसाके पूरा बहा देतै, पूरा पैसाके पानि कतेक जकाँ हमरा बहा मुठ्ठा देतै। दऽ दै छै ने कमा कऽ। बोली जे आ सोच जे हम है। देखा देबै। रे, एहन तऽ बुझी ककरो भेटबो नहि करतै। चली सैत सैत के रुपैआ रखे है। तू जेहे पुतहु कुछो- के गुणगान गाबै छै आ पुतहु तोरा जे छै झाड़ू लऽ कऽ झाड़ै छै। हँ, जे दूगो चारि गो रुपैआ दै छन से हिसाब लै छन पूरा। बस वएह बात कहि रहल छी कि जेहे कुछ रुपैआ होय, हाँ वएह बुझियौ, अगर जेतै आ पता चले कि हो कक्का तोहर बेटा पर पैसा पठेलकन, कते खुशी लगतै हमरा। सएह हम कहलियै हन, हमरा कहियो एहन जे खेनाइ सब कहलियै। नहि धसै छै, ठीक छै ने? शौख लागल हम कि हमर कहि बेटा देलियै। कहियो कहतै बाबू हैया ल 10,000। नहि, अहाँके की चाही? हमरा नहि धसत एहन खेनाइ। एहन खेनाइ नहि चाही ओहि दिन हिनका। हिनका ओना कऽ कहलियनि जे मुँह जाइ छै तऽ हाट पर तऽ मुरही आओर चॉप नेने आबै, तऽ इहो नहि आनि देलै। हँ, ये नहि तऽ लेबहक। की- नहि लेबहक, ई सब बाहरके सामान सब खाइए। लाबै छियै हम आ कहिए देलकै, पैसा ओहि दिन नहि छलै तऽ आनि दियै, ओहि लए कोइ दिक्कत नहि, कनि मनि खा लेतै तऽ की? पागल छै कि पैसा रहतै तऽ तू आनि देतै। खो, आ भेंट कर लियौ जदू, ज्यादा से बहस नहि कर, नहि तऽ खा फेर के खा के जाइ छियै, बात कऽ लेबै। हँ तऽ खा ले ना, कोचे पर कहिया दिया। जेतै ओ? अभी तऽ ओना रहतै एक दू सप्ताह, बुझलियै, लेकिन भेंट कऽ लेतै, बात कऽ लेतै कम से कम टटके। ओना फेर कोइ दोसर कोइ टोकि देतै, ओकरा लऽ जेतै, फेर नहि भेटतै। हँ, ठीक छै, जाउ जल्दी से खा कऽ तऽ बात जायब कऽ तऽ लिअ। हम, लेकिन बौआ ई नहि है कि घरवाला परदेश ये तऽ हम महारानी जकाँ जे छै जे नहि से करऽ लागब। पहिले ने माथ से गुस्सा निकालि लिअ, ठीक छै ने? महारानी जकाँ हम करब। चलू, जे करब से करू। अहाँके जाय के तऽ जाउ आ रहै के तऽ रहू, हमरा आ कोनो तू खो आ कनि हमरो कनि दूरा पर लऽ के आब। ठीक आब। छै, आउ। हँ, तऽ ओतहि खा लेना।